आज हामीहरू प्रदेश सरकार अगाडि आज जिन्दाबाद मुर्दाबाद भन्न आएका छैनौँ। हामीहरू विगतका असफल सरकारका अगाडि हामीहरू धेरै पटक जिन्दाबाद मुर्दाबाद गरे। जिन्दाबाद त गर्ने मौका उनीहरूले दिएन विगतका सरकारले, तर मुर्दाबाद भन्ने मौका हामीहरूले धेरै दियौँ, हामीहरूले धेरै मुर्दाबाद गरे। तर आज हामीहरू न त जिन्दाबाद गर्न आएछौँ न त मुर्दाबाद भन्नै आएका छौँ। हामीहरू यो नवनियुक्त सरकारलाई मात्रै ध्यान आकर्षण गराउन आएका छौँ हाम्रो मागप्रति। यदि नवनियुक्त यो सरकारले, प्रदेश सरकारले हाम्रो मागप्रति सचेत समयमा भयो भने, हाम्रो माग सम्बोधन गर्नमा मद्दत गरियो भने हामीहरू भोलिको दिनमा आज हजारौँमा आएका छौँ, भोलिको दिनमा हामीहरू लाखौँमा आएर हामीहरू जिन्दाबाद भन्नेछौँ। यदि यो प्रदेश सरकारले विगतका सरकार जस्तै यदि आफ्नो रवैया देखायो भने आज हामीहरू हजारौँ आएका छौँ, भोलि हामीहरू लाखौँ आदमी आएका आउँछौँ र मुर्दाबादको नारा लगाउने छौँ। त्यो पनि यो रोडबाट होइन, अप्रिपारी प्रदेश सरकारको मुख्यमन्त्री कार्यालयमा छिरेर हामीहरू मुर्दाबादको नारा लगाउनेछौँ। र अर्को, यो प्रदेश सरकारले विगतका भ्रष्ट वनका केही कर्मचारीहरूलाई विगतका सरकारले जोगाएर राख्यो। अहिले नवनियुक्त सरकारले पनि त्यो कर्मचारीहरूले संरक्षण गर्नमा पूर्ण चासो लिइराखेको छ। त्यो भएर यो मध्य प्रदेशका वन मन्त्रालयलाई म यो कुराप्रति ध्यान आकर्षण गराउन चाहन्छु कि विगतका जुन भ्रष्ट डेपो सुबादा छ उसले तत्काल उसले गरेको भ्रष्टाचारीमाथि छानबिन गर्नुहोस् र उसले कारवाही गर्नुहोस्। उसले आफ्नो कुरा लुकाउनको लागि म लगायत 7 जना अभियानीमाथि अहिले मुद्दा सिरा जिल्ला अदालतमा गरेको छ। त्यो मुद्दा अहिले पनि चलिराखेको छ। म माथि अहिले पनि त्यो मुद्दा छ, अहिले पनि म हाजिर गएर भएको छैन। अहिले पनि सिरा जिल्ला अदालतले भर्खर हिजो मलाई थाहा भयो, सिरा जिल्ला अदालतले मेरो जागा रोका गर्नको लागि 12 अदालतलाई पत्रचार गरेको छ। त्यसमा त्यो मुद्दामा प्रदेश सरकारले हामीसँग सम्झौता गर्यो, 7 बुँदे सम्झौता। 9 दिन आमरण बसे पछाडि 7 बुँदे सम्झौता प्रदेश सरकारले गर्यो, तर त्यो कार्यान्वयन गरेन। त्यो सम्झौतामा पनि प्रदेश सरकार भनेको थियो अभियानहरूमाथि जुन झुटा मुद्दा लगाइएको छ त्यो मुद्दा खारिजीको लागि हामीहरूले पहल गर्नेछौँ। तर त्यो विगतका असफल मुख्यमन्त्रीले हाम्रो मुद्दाप्रति कहिले पनि चासो लिएन। अब त्यही भएर अहिलेको सरकारलाई म उहाँको कार्यकाल सफल होस् त्यसको शुभकामना दिँदै यो हाम्रो मुद्दाप्रति समयमा सचेत हुनका निम्ति जानकी माताले यो प्रदेश सरकारलाई र मुख्यमन्त्रीजी लगायत यो सरकारका सम्पूर्ण मन्त्रीज्यूलाई सद्बुद्धि जानकी मातालाई समयमा दियोस् र हाम्रो मुद्दाप्रति गम्भीर उहाँहरू होस् र त्यस पछाडि हाम्रो मुद्दा सम्बोधन होस्, यही कामना गर्। यह पत्रकार मित्र लगायत प्रशासन समेत यही बात के साक्षी है कि हम सब पहिलका बाजी आई आंदोलन करे नहीं अलिए, विगत 3-4 वर्ष से आंदोलन कर रहा छी। जे जनता के मौलिक हक है, जे संविधान सुनिश्चित कैले कि नेपाल के हरेक नागरिक के आवास होए के चाहिए, जगह होए के चाहिए, लेकिन वो मौलिक हक से आई के दिन में हजारों हजार जनता वंचित है, नेपाली नागरिक के वंचित है। सिर्फ मधेश में नहीं, पहाड़ों में और हिमालयों में ये आई के दिन में सुकुम्बासी, भूमिहीन अव्यवस्थित बसोबास के बहुत बड़का एक समस्या खड़ा भेल है। हम सब भूमिहीन के मुद्दा लगायत अन्य 5 सूत्रीय मांग लेके आई जन आवाज आंदोलन मार्फत संघर्ष में उतरल छी और आई से हम सब अनिश्चितकालीन धरना पर बैठबे। हमर सबके दोसर मुद्दा है वैदेशिक रोजगार के मुद्दा। यही देश में हरेक दिन अहाँके 18 से 21 आदमी विदेश जाइ छी कमाए हरेक दिन, और हरेक दिन 2 अरब 75 करोड़ रुपया नेपाल अबै छै रेमिटांस मार्फत। पर साल अहाँके 835 गो बक्सा आयल रहे नेपाल, और वही बक्सा में नेपाली सबके सब आयल रहे। ई सब वैसने नहीं अबै छै, एकर कोनो कारण होतै। अपन पड़ोसी देश भारत जेकर जनसंख्या लगभग 1.25 अरब है और वही के नेपाल से कई गुना बेसी खाड़ी मुल्क में कमाई गेल छै, लेकिन भारत के भी ई जे 835 कैलिए वही अनुपात में भारत के अथी देखबै, रोजगारी में जे मृत्यु के संख्या देखबै, तथ्यांक देखबै तऽ नेपाल से बहुत कम छै। सबसे ज्यादा नेपाल के ई वैदेशिक रोजगार में गेल कामदार सबके मृत्यु भऽ रहल छै, विभिन्न कारण से भऽ रहल छै। कते तऽ सुसाइडो कऽ लै छै। एहिया से मैन पावर सब ठकि के पठा देलक, ओहिया सप्लाई में पठा देलक, समस्या पड़लक। दूतावास सब भी जे किसिम से पहल करे के चाही उधार के, वही किसिम से पहल नहीं कर रहल है। ताहिसँ हमसब सरकार से आग्रह कर रहल छी, संघीय सरकार से आग्रह कर रहल छी, कैलाकि ई संघीय सरकार के मातहत में पड़ै छै। साथ में हमसब प्रदेशो सरकार से आग्रह कर रहल छी कि वैदेशिक रोजगार के व्यवस्थित करू, सुरक्षित करू और सिप अनुसार के रोजगारी प्रदान होए के चाही से व्यवस्था मिलाऊ। साथे काठमांडू में रहल जे एकर निकाय सब छै, वैदेशिक रोजगार विभाग, वैदेशिक रोजगार बोर्ड और काउंसलर डिपार्टमेंट, ओकरा व्यवस्थित करू। कैलाकि हमसब आँख से देखले छी वैदेशिक रोजगार विभाग एकटा भ्रष्टाचार के अखाड़ा बनि रहल है। उ सब मैन पावर से पैसा लेके पीड़ित के जे निवेदन दै छै ओकरा अनदेखा कर रहल है। ताहिसँ हमसब संघीय सरकार से आग्रह कर रहल छी, अगर ई आग्रह नहीं मानल के तऽ हमसब अंकितधारी तऽ सिर्फ यही में भूमिहीन सब बेसी आयल छै, हमसब आगामी दिन में विदेशी रोजगार वाला सबके भी सड़क पर उतारे के तैयारी कर रहल छी। एकर बाद अपने चूड़े के समस्या देख रहल छी। आई मधेश अपने के मरुभूमि ऐसा बनने जा रहल है। विगत आवे वाला दिन में 30-40 बरिस के बाद ये पूरा मरुभूमि बन जाती यदि अभी से एकरा व्यवस्थित नहीं कैल जाते। एकर असर कई जगह पड़ गेल छै। सीरा में अपने देखबी कई जगह पर पानी नहीं अभी छै, ढलके में पानी के अथी लेयर कम भ गेल छै। एकर सबसे बड़का कारण छै चूड़े दोहन, जे किसिम से चूड़े दोहन हो रहल है और क्रसर उद्योग सबके व्यवस्थित नहीं कैले है। अवैध क्रसर जे किसिम से अहाँके चालू भ रहल है ओकरा सबके यदि व्यवस्थित नहीं कर दे तो मरुभूमि होना जो एकदम 30-40 बरिस के भीतरी भीतरी अहाँके मधेश के भीतरी भाग सब भी मरुभूमि बन जाते। ताहिसँ हमसब सरकार के समय पर ही सचेत करे के चाहे छी कि चूड़े के कोनो भी किसिम से एकरा जोगायल जाए, संरक्षण कैल जाए। एकर साथ साथ अभी अपने सब देखबै ई तीनू तह के सरकार आपस में मेल नहीं कैला पर देश में समस्या समस्या बढ़ि गेल छै। हम सब तऽ एतबे समस्या लेके अयलियै, देश में एते ज्यादा समस्या छै। बैंक के देखबै जथाभावी अहाँके ब्याज लऽ रहल छै, बैंको के विरोध में अहाँके लोक सब धीरे धीरे आंदोलित हो रहल छै। जथाभावी ब्याज, जथाभावी सर्विस टैक्स, और अभी तऽ सुन रहल छी कि बैंक कह रहल पैसे नहीं, लेकिन अगर जेकरा पास पहुँचे वो बैंकों से अभी भी बैंक से पैसा लेके काम चला रहल छै, लेकिन सर्वसाधारण जेकरा मरका पड़ै छै ओकरा लागि पैसा नहीं छै। तैसे ओहो मुद्दा अहाँके समाधान होए के चाही। साथ साथ ई जे स्थानीय तह देखबै, स्थानीय तह आइ के दिन में भ्रष्टाचार के अड्डा बनि रहल छै। एकर सबसे बड़का कारण छै ई जे दलीय सिस्टम में जे चुनाव भऽ रहल छै। यही से की होइ छै कि जे स्थानीय प्रमुख सब छै या उप प्रमुख सब छै, उ सब कोनो भी सेवा सुविधा होइ छै अपन वोटर के, अपन नजदीक के आदमी के पहिले देलक। साथ में ओकरा अन्य विपक्ष में रहल लोग भी दलीय सिस्टम होए के कारण निमन से निगरानी नहीं कर पा रहल है। ताहिसँ हमरा सबके ई एकटा राजनीतिक मांग छै कि स्थानीय तह गैर दलीय होए के चाही और साथ में जे दलित सब छै ओकरा प्रमुख सब में हमसब स्थानीय तह के प्रमुख में आरक्षण मांग रहल छी, ओहो चक्रीय प्रणाली पर। अहाँके छिमेकी देश भारत में देखबै दलित सबके चक्रीय प्रणाली पर आरक्षण देले छै और एकदम उ मॉडल सक्सेस भेल छै। अपनी सब जे विगत में 5 वर्ष में प्रैक्टिस कैलियै, 5 वर्ष में अपनी सब देखले होबै स्थानीय तह और भी ज्यादा भ्रष्टाचार के अखाड़ा बनि रहल छै। ताहिसँ हमसब यदि समृद्ध देश के सपना देख रहल छी तऽ जमीन से हर चीज के सुधार होए के चाही, स्थानीय सरकार से ही सुधार होए के चाही। ताहिसँ स्थानीय सरकार के सुधार लाबे के लागि जे निर्वाचन प्रणाली है ओकरा एन में ही संशोधन होए के चाही और एकरा लागि संघीय सरकार से हम जोरदार मांग राख रहल छी कि स्थानीय तह के चुनाव के गैर दलीय बने, वही अनुसार के निर्वाचन एन संशोधन होए के चाही। अभी हम सब ई मांग अपन पूरा करवावे लागि अनिश्चितकालीन धरना पर बैठबै। जे राराब कैंपस है वैसे पूर्वपट्टि अपने के 20 बीघा खाली जगह छै, सार्वजनिक जगह छै, वही हम सब जा रहल छी। एकर बाद धरना देबै। अभी हम सब यही से जबै सीडीओ कार्यालय, जिला प्रशासन कार्यालय में हम सब तंगा देर ओकरा घेरबै, वही प्रदर्शन करबै। ओकर बाद हम सब वही जबै। और हम सब तीनू तह के सरकार के चाहे छी आपस में समन्वय करके जनता के समस्या समाधान करू। हमरा सबके जे ई मुद्दा छै, एहिमे जे दिलीप महतो छै, दिलीप महतो के जे हत्या भेल रहे अभिये तनका दिन पहले, ओकर 3 आदमी के अदालत से दोषी करार देल गेलै। ओकर हत्या भेली से अदालत खुद पुष्टि क देले छै। और दिलीप महतो पर्यावरण के लागी अपन जान कमा देलकै। तैसे हम सब ई क्षेत्र अधिकार संघीय सरकार लग छै शहीद घोषणा करे के। तैसे हम सब संघीय सरकार के आग्रह कर रहल छी कि दिलीप महतो के भी पर्यावरण शहीद करू। हमरा सबके जे ई 5 गो मांग छै, एहिमे प्रदेश सरकार, एहिसे पहिलका जे प्रदेश मध्य प्रदेश सरकार छलियै, हम सब अनशन कैले छलियै और हमरा सबसे 7 बुंदे सहमति कैले छलियै, लेकिन अभी तक ले एक भी बुंदा सहमति नहीं कैले छै, कार्यान्वयन नहीं कैले छै। तैसे हम सब विशेष करके ई मध्य प्रदेश सरकार से भी आग्रह कर रहल छी कि अपने सब जे उ 7 बुंदे सहमति छै ओकरा अक्षरांश ओकरा कार्यान्वयन करू। यदि अपने सब कार्यान्वयन नहीं करबै तो हम हमरा सबके ई जे आंदोलन छै, हम सब जे अभी धरना पर बैठल छी, आबे वाला दिन में यही कार्यक्रम के आरो उग्र हम सब बनाबे। संघर्ष हम सब संघर्ष से पछाड़ी नहीं हटबै और हम सब एकदम संघर्षमय रहबै। एतबे कहित हम अपन 2 शब्द एबे समाप्त। यदि कार्यालयमा हुनुहुन्छ भने आएर हाम्रो समस्या सुनिदिनका निम्ति म जिल्ला प्रशासन प्रतिनिधिलाई आग्रह गर्दछु। शान्त भइदिनु। दुई चारवटा प्रदर्शनकारीको टाउको फुट्दैन, मृत्यु हुँदैन, शहीद हुँदैन तबसम्म सुन्ने बानी छैन। तर हामी त्यो हदसम्म कहिले जान्दैनौँ। म एउटा सामाजिक अभियन्ता हो र शान्तिपूर्ण हमेसा 3-4 वर्षदेखि हामी यो सुकुम्बासीको माग उठाइरहेका छौँ। तपाईँ कि आजके सबके जे ज्ञापन पत्र कहू आ किछु कहू, ज्ञापन पत्र अहाँ सबके दे देल छी। सबके हम सी डी ओ प्रमुख जिला अधिकारी से नमस्कार करै छी। जते अहाँ सब माग उठेने छी 6 बुधे देखै छी हम एहिजे 5 बुधे पहिले हमहूँ एहिजे आयल बहुत नहि भेल छै, 20 दिन भेलै होतै। तऽ अहाँ सबके जे जे माग है कते मागके सम्बोधनके लेल केंद्रीय सरकार निर्णय कयने। हम देखै छी भूमिहीन सुकुम्बासी के घर जगह के बात है, भूमि आयोग तऽ गठन भेलै, जिलोमे काम करै छै। तऽ अहाँ सबके लिख के दिए पड़लै कि केना केना समस्या जे सुकुम्बासी है ओकरा जमीनके बात है। अब अहाँ सब कतऽ कतऽ के छी? ई धनुषे जिलाके छी ने? आरो जिला छै, आरो जिलाके छै। तऽ जते है पटक पटक सुकुम्बासी समाधानके लेल सरकार निर्णय कयने आ जगहो वितरण जाहिमे कनि समस्यो भेलै ने। तऽ अखनी जकरा जकरा जमीन न है, जकरा अहाँ सब कतै तऽ सार्वजनिक जगह ऐलानियो जगहमे रहत नहीं, अहाँ सबके पुर्जा नहि मिलत, तब ओकरा लागि आयोग सब जिलामे गठन भेल। ओ जे अहाँ सबके जे अहाँ सब नेतृत्व करै छी जे ई अभियानके, हमसब बैठके सलाह करै आ ओकरा ओतबे बात कहै छी। भूमिहीन सबके जगहके बातमे सरकार निर्णय कयने छै, ओकरा अखनी जे लगत सब सङ्कलन भऽ रहल छै। अहाँ सबके निवेदन दिए पड़लै, लगतके काम पालिका सब करै है तऽ ओहोमे अहाँ सबके कहै। अहाँके नजिकके सरकार जे पालिका है ने, स्थानीय तह जे पालिका है अहाँके नजिकके सरकार, तऽ ओकरो अहाँके कहै पड़लै कि एना एना समस्या है। आ वैदेशिक रोजगार वाला एगो बात स्वाभाविक कहली रायजी नहि छै, अहाँ कथी नाम भेलै? सरोज जी बात केलकै। ई वैदेशिक रोजगारके जे जाइ छै अपना बच्चा बच्ची सब, एकरा ई बाध्यता है। कैलाकि जे उद्योग कल कारखाना जे पहिलका रहलै बन्द भऽ गेलै, तऽ जते उद्योग कल कारखाना छै ओ चलतै तब ने रोजगारी मिलतै नेपालेमे, नहि तऽ जाइ पड़तै। आ खेती किसानी सब छोड़ि देलकै सब, है ने? केओ खेतमे काम करैके नहि चाहै छै। कहले तऽ अहाँ सबके जमीन न है, दूसरेके जमीन लिए पड़े है। आ ओहिमे जे जन सब मिलैत रहलै कामदार सब, ओ नहि मिलै छै, तऽ खर्चा बहुत लगै छै, बुझली ने? तऽ ओहि लागि वैदेशिक रोजगारमे जाइ छै सब। एहि लागि आब की करे पड़लै कि किसान खेतियो किसानियोके कनि बढ़ावा दिएके चाही। ओहिके लेल अहाँके सिंचाइके सुविधा होइके चाही, मलके सुविधा होइके चाही। आ जे उत्पादन होइ छै उत्पादनके अहाँके बाजारमे ओकरा ढौओ मिलैके चाही ने। आ जते उत्पादन करतै, सुनली ने ओ अहाँके टमाटर सब आ सब सड़कमे फेंक देलकै किसान, कहलक मूल्य ओतेक नहि मिले। ओहि लागि ई सब वैदेशिक रोजगारमे जाइके बाध्यता छै। एहि जे जिला प्रशासनमे एक दिनमे 100 गो पासपोर्ट बने, 100 आदमी दिनके 100 पासपोर्ट बनै छै, ओहिमे से आधी से बहुत चलि जाइ छै वैदेशिक रोजगारीमे। तऽ उमर से कमबै छै तऽ कते ढौआ लबै छै, कमे रहै छै ने, ओहो जे निमन नहि रहै छै। केकराके समस्या रहै छै, केकरा डेथ भऽ जाइ छै, मृत्यु भऽ जाइ छै, ओकरा सबके मृत्यु भऽ गेलै सबो लागेला समय लागै छै। ई सब पीड़ा तऽ सबके जानले छी, हमहूँ सब जानले छी, अहूँ सब जानले छी। तऽ वैदेशिक रोजगारके एगो रायजी कहलकै एगो डेस्क खड़ा कैले कि केन्द्रमे निवेदन दिए नहि पड़े। अखनी जे समस्या है वैदेशिक रोजगारके, आ जाए से पहिले ही एज केना जेतै या कथी समस्या होतै ओ सब बताइ छै। तऽ जकरा समस्या रहै छै वैदेशिक रोजगार अहाँके की करे पड़ै छै, तऽ गाममे एजेंट सब दवा खाली आ पठा दै छै, ओ काम नहि मिलै। एकटा काम कहलकै दूसरे काममे भेज देतै। तऽ जायवला आदमीको कनि सचेत होइके चाही। अहाँ सब जे अभियंता सब छी, अहाँ सबके सचेतनाके कार्यक्रमो गाममे राखै पड़त कि वैदेशिक रोजगारमे जे गाममे जाइ छै, मलेशिया जाइ छै, कतार जाइ छै, सऊदी अरेबिया जाइ छै, अहाँके ओ देशमे जाय से पहिले सुरक्षित होइके चाही ने। कते दरमाहा मिलतै, कोन काममे लगबै छै, ई सब जानकारी राखैके चाही। ओ जानकारी बिना ओ सब जाइ छै। कहबो करबो तऽ नहि कह दे ठीके हमरे गामके एजेंटे निमन होतै कह, आ जब ओहि समस्यामे पड़ जेतै तऽ लाबेला कनि दिक्कत। तऽ जे वैदेशिक रोजगारमे जे ठगी रहै छै ओ एहि जे हमसब डेस्क छै, एहि जे आके निवेदन देबै तऽ ओ सम्बन्धित व्यक्तिके बजाके जे एजेंट सब है ओकरा बजाके ढोबो फिर्ता भेलै नहि, तऽ ओकरा सबके कार्रवाई होइ छै। हमर सबके एहि जे सहमति कराला अधिकार है, ओकरा सबके थुनेके अधिकार नहि है, ओ वैदेशिक रोजगार विभागके। हाँ, ओ बात हमसब कहब कि एहि जे मिलापत्र न होतै तऽ ओकरा कार्रवाई करै। तऽ ओकरो अहाँ सब उठेने छी, एहिमे तऽ बहुते माँग सब लिखने छी। तऽ ई दिलीप महतोके बात जे है ओ दुखद घटना, तऽ ओ दुखद घटनामे अदालत से तऽ फैसला भेलै नहि। आब शहीदवाला बात है, ओ शहीदवाला बात तऽ अहाँ सब जे लिखके देबै तऽ हम केन्द्रमे भेज देबै, गृह मन्त्रालयके काम है, सरकारके काम है निर्णय करे लागि, तऽ हम ओ फैसिलिट कऽ देबै, ओ हम भेज देबै। और आगे क्रसरवाला कहली छी अहाँ समस्या, ओ नेपाल भरिमे समस्या सब तक। तऽ ई स्थानीय पालिकाके अधिकार क्षेत्रमे अबै छै, ओ ठेका लगबै छै स्थानीय तक, ओकरा अनुगमनके संयंत्र है जिला समन्वय समिति। अखनी क्रसर उद्योगके जे गृह मन्त्रालय निर्देशन देने है कि जेकरा दर्ता न है ओ बन्द भऽ जेतै। कोनो अहाँ सब कहबै, हमहूँ सब रिपोर्ट लेने छी, दर्ता बिना के ओ सञ्चालन करे नहि मिलै छै। एगो मापदण्डके बात है, ई मापदण्डमे 2080 साल जेना दोसर साल अबै छै, ओकरा असारके अन्त तक असार मसान तकके समय देने कि मापदण्ड तोरा सबके पुराबैके छै। जे नदीके नजिक है, बस्ती से नजिक वो डिस्टेंस है, ओहिमे कते दूरी रहेके चाही, तऽ ओ कहने है। तऽ असार मसान तक ओ सब नहि कहते तऽ ओ सब बंद। आ जे उत्खननके काम है, हमसब देखै छी, हमसब अनुगमनमे गेल छी, तऽ ओ अहाँके खोलामे या नदीमे एते रखने ओहि सबके पब्लिक करने अपने अपने आदमी सब करै छै ओहि, तऽ ओकरा सबके खबरदारी करैके चाही। अहाँ सबके बाल बच्चा ओहिमे लागल है तऽ कहबै कि ई गैर कानूनी काम। हम तऽ सुरक्षा तऽ खटे नहि छी, कतेके पकड़िके जरिमाना भेलै। तऽ ई यहाँके विकासके लेल चाही ई मेटेरियल। ढुङ्गा गिटी सब तऽ घरो बनाबै ला चाही छै, पुलो बनबै तऽ चाही, सड़को बनबै तऽ चाही। ई सब बंद जे है मापदण्डके 80 असार मसान तऽ देने है, ओ मापदण्ड नहि पूरा होतै तऽ बंद। तऽ जे इलीगल क्रसरके अखनी रिपोर्ट नहि आयल, मापदण्ड नहि पुगल है, ओ मापदण्डके टाइम देने है। आ क्रसर उद्योगके करो तिरेके चाही है ने, ई सब भेल। देखै छी स्थानीय तहके निर्वाचन ओ तऽ हमर सबके हाथमे नहि, तऽ संविधान संशोधन होइके चाही, कानून संशोधन होइके चाही है ने। कानून संशोधन नेपाल सरकार करतै, आ कानून संशोधन ओते जल्दी न होइ छै। आ प्रदेश सरकार से अहाँ सबके जे सहमति भेलै तऽ प्रदेश सरकारके अहाँके मन्त्रालय है, ई सहमतिके बात जतऽ भेलै अब हमहूँ बात करबै, अहूँ सबके करे पड़लै। आ ई अहाँ सब जे करै छी शान्तिपूर्ण जे करबै ओकरा तऽ हमसब आ शान्तिपूर्ण आन्दोलनमे तऽ हम तऽ किछो नहि कयने छी। कारण आन्दोलन शान्तिपूर्ण होइके चाही, ओकरा हम शान्तिपूर्ण आन्दोलनके अहाँ सबके जते बात है ओ तऽ हम लिखके भेजी देबै। एगो रिटर्नो दियौ, पहिले देने तऽ फेर दियौ, फेर एगो लिखके देतै तऽ हम भेज देबै। तऽ अहाँ से कते कते से दूर से आयल छी, अपना काम कते काम रहलै अहाँ सबके ने, तऽ ओ काम तऽ अखनी बन्द भऽ गेलै। एहि लागि हम कहै छी कि अहाँ सबके जे अहाँ सबके प्रतिनिधित्व करके ये अभियंता सब तऽ बात कही नहीं, तब ओहि लागि अहाँ सब शान्तिपूर्ण तरीका से जे माँग रखै छी आ माँग पूरा होएवाला ई जे छै जे पूरा होएवाला है। हम लोग भूमिहीन वाला आयोग बनल है ने, तऽ ओहिमे लिखित दियौ अहाँके एना एना समस्या। ओ तऽ फॉर्म भरले रहै सबके। हाँ, तऽ ओ कनि प्रोसेसमे है, ओ फॉर्म अहाँ सब दऽ देली तऽ ओकरा निर्णय होइके छै ने। तऽ ई सबके बात होतै। जकरा जमीन नहि, जकरा अहाँके घर दोसरमे बनल छै, ओ सबके सुकुम्बासी जे जग्गा जमीनके बात है, भूमि आयोग गठन भेलै, ओ करतै निर्णय। हमरा सबके देखै छी जिला प्रशासनवाला निर्णय कार्यान्वयन कुछो नहि देखै छै। क्रसरवाला है, हमसब अनुगमन करके अखनियो हम आइयो बैठक भेल रहै क्रसर, ओकरा सबके कहि देने छी गैर कानूनी जे काम करतै ओकरा कार्रवाई होतै, ओकरा बंद। एहिमे कोनो दुविधा नहि। अहाँ सब शङ्का नहि करू, जिला प्रशासनके हमसब कहि देने छी एहि जगह जते सेवा रहतै नागरिकताके, राजधानीके, प्रतिलिपिके, अहाँके परिचय पत्रके, जन दिन देलके निवेदन कभियो काल छुट्टीके बादमे भीड़ भऽ जाइ छै, तऽ भीड़ शनिके छुट्टी रहतै आ कोनो पर्व विदा सब रहतै तऽ ओहिके बादके दिनमे कनि भीड़ रहै छै। आब सेवा सुविधाके लिए देखै छी कते अहाँके लाइनके सिस्टमो है, तऽ अहूँ सबके सचेत होइके चाही, अहूँ सबके कनि प्रक्रिया प्रोसेस प्रक्रिया बुझैके चाही ने। ई सब कऽ के समाधान होतै। अहाँ सब शान्तिपूर्ण तरीकासँ करू। हमरो सबके कोनो अहाँ सबके ई आन्दोलनमे ई जे अहाँ सबके माग रखने छी, ई स्थानीय सरकार, प्रदेश सरकार आ सङ्घ सरकारके जोन ध्यानाकर्षण कयने छी, एकर लेल अहाँ सबके धन्यवाद दै छी। म जे आन्दोलन जे जे माग है पूरा होएवाला माग उठाए नहीं, पूरा होएवाला जिन पूरा होते, अब बिना पूरा होएवाला काम जिन होते तऽ माग उठाके तऽ कोनो फायदा ना। एहि लेल अहाँ सबके कहै छी शान्तिपूर्ण करू। अहाँ सब जे रास्तामे जे जुलूस रहै छै ओ कातमे कऽ के चलू, कहले तऽ सवारी साधन ओहि जे रुकि जाइ छै नहि है, एम्बुलेंस सब रुकि जेतै, आ जे हॉस्पिटल जाइ छै ओ रस्तेमे कोनो दुर्घटना भऽ गेल तऽ अहीं सबके फेर कहतै ने, अहीं सबके गार्ड पड़तै केना कऽ देलकै आन्दोलनकारी सब। ई सबके ध्यान रखैके चाही। अहाँ सब सुरक्षित रहू, यही कहै छी हम। धन्यवाद। आयोगबाट सबैजना पटक पटक फर्म भरेर तपाईँको गरिबको हाथी छ पहिला चप्पल चल्थ्यो क्या, त्यो चप्पल घिसिएर अब नयाँ के म्याजिक के आयो त्यो पनि घिस्न आँट्यो। तर यो आयोगबाट उहाँहरूले आफ्नो अधिकार, आफ्नो जुन भूमि अधिकार हुन्छ पाउनु भएन। त्यो भएर बाध्य भएर आज रहरले होइन, आज बाध्य भएर उहाँहरू आउनुभयो। अर्को यो आयोग तपाईँको हजुरहरूलाई लागिराखेको होला या बाहिर जुन जुन व्यक्तिलाई समस्या छैन त्यो व्यक्तिलाई के लाग्छ भने आयोग बनेको छ समस्या समाधानको लागि, यिनीहरू किन त्यहाँ जाने। तर मलाई लाग्छ मेरो यति दिनको जुन यो अभियान चलायो, यो स्थिति हेरेँ, यो स्थितिले के हेर्छु भने यो आयोग पार्टीको तपाईँको जुन व्यक्ति सरकारमा बस्छ उनीहरू आफ्नो कार्यकर्ता पाल्नको लागि बनेको हुन्छ। किनकि विगतका जति आयोगले जति जग्गा बाँडेको छ तपाईँ विस्तृत यसको जानकारी लिनुहोला। यो चुरेर वन जङ्गल क्षेत्रमा तपाईँको भूमाफियाहरूलाई वैधानिकता तर वैधानिक रूपले लाल पूर्जा दिने काम मात्र यो आयोग अहिलेसम्म गरेको छ। अहिले पनि पहाडमा पनि जुन वास्तविक भूमिहीन छ ऊ पनि अहिले पनि भौतारिराखेको छ, मधेस तराईमा पनि भौतारिराखेको छ। त्यही भएर आज बाध्य भएर आज अनिश्चितकाल धारणाको लागि तयार भएर आएको छ। अर्को तपाईँको चुरेको जुन उत्खननको जुन मापदण्ड भन्नुभयो, मापदण्ड जुन बनिएको छ त्यो एकदमै राम्रो हो। त्यो मापदण्डको हामीहरू पनि स्वागत गरेकै छौँ। तर बिचमा तपाईँको अनुगमन गर्ने जिम्मा जिल्ला समन्वय समिति, त्यो जिल्ला अनुगमन समितिको हजुर पनि सदस्य हुनुहुन्छ, जिल्ला प्रशासन, जिल्ला प्रहरी कार्यालय। तर नगरपालिकाले धेरै ठाउँमा जस्तै बारा जिल्लाको कोल्भी नगरपालिकामा वन वन ऐन विपरीत गएर खोला टेका लगाएको छ। अहिले त्यहाँ दिनको 8 टिप्पर झिकिने भनेको छ, अहिले 200 टिप्पर झिकिराखेको छ। हामीहरू पटक पटक मिडियाबाजी हुँदैछ, तैपनि कोही निकायले रोकेको छैन। त्यस्तै सबै जिल्लामा त्यस्तै स्थिति छ क्या। वन ऐनलाई वन ऐनको विपरीत गएर ठेक्का लगाइदिने स्थानीयले, कुनै ठाउँमा अनुगमन समिति इमान्दार छ भने नगरपालिकाको गल्ती, कुनै ठाउँमा नगरपालिका इमान्दार छ भने अनुगमन समितिको गल्ती, कुनै ठाउँमा तपाईँको वन कार्यालयको पनि गल्ती छ। त्यो भएर हजुरसँग आग्रह छ सम्बन्धित निकायमा यो सबै कुराको केलाएर सम्बन्धित निकायसम्म पुर्याइदिनको लागि हजुरसँग यो अभियानको तर्फबाट निवेदन पनि छ, हार्दिक अनुरोध पनि छ।